एकर कमे छै दाम राजा लिअ मालदह आम। आम ले जाय जाइए, आम लिअ आम सस्ते में। जहाँ कखनो हथिया पेठिया जाला तैयार भेली कि ई सरवा जे पिछाड़ी लागि जाइ है, हम जायब हम जायब हम जायब। आय घोगता ना, आय देखे ससुर भैंसुर खड़ा है सामने में। आय पता है खाता है, मुंह घर लै है, मुंह घर लै है। आय हाथ बाजार हम कहलिए चूड़ी हम आनि देबो तऽ कहलकै नहीं हम अपने से देख कऽ पेरब, से पर विश्वास नहीं हो का। हाँ आय तऽ की अहाँके मालूम ये हमर साइज के चूड़ी के? चुप रह। हटिया पेठिया में जाइ छै तऽ गांव घर के लोक रहै है, क्या ससुर लगतै क्या भैंसुर लगतै, तऽ घोघ तन्ने रह। हाँ आम लिया आम लिया आम लिया आम, एकर कमे छै दाम राजा लिया बाबू, मालदह आम। आम वाली एकर कमे आम छै आम किन दाम। लाना। ये आम वाली। हाँ आम किन लाना। ये केना दै छियै आम ये? ई छै मालदह आम, एकर छै कमे दाम। लिअ ने, कोन लेबै? बिज्जू है मालदह है। है हाँ। है देखियौ ने कोनो कम दाम वाला कोन आम है का। सबके कमे दाम है पहले से। हमर बहू मुंह में धऽ कऽ चबतै। अच्छा रस वाला देबै। हमहूँ खेबै। एमे तऽ बड गुद्दा है, तू इहो में खइहे। गुद्दा है। हाँ। खरीदै छी कथी सुनू लए? ना, हाँ एकर गुद्दा काट के खाय में बड मन लागत और एकरा चोभै में बड मन लागत। तऽ चोभे वाला दियौ। अच्छा हमर बहू जे है ये थुथना में जे दांत कटतै आ धाय से ओकरा चोभ लेतै। अच्छा बुझलियै? इएह लऽ लिअ। रस नहीं तऽ ओहो में से लऽ लिअ, ओहो में से लऽ लिअ, दुनू तऽ सस्ते है। हाँ। दियौ ना, दुनू में से दियौ ना। कते कते एक एक लेबै? धारा दियौ ना। एक एक धारा लेबै? हाँ ठीक छै, लू। बढ़िया से जखनी हम खाय ला बैठियौ हाँ तखनी जे चक्का जकाँ कटिया आम के। चक्का बुझलही? जकाँ कटतै कथी? आ चक्का भात से पर कट हमरा अपने बनि दिया। जाइ है। धोइ के। धोइ के। हाँ। अपने कटबै, एकरा चक्का अपने बनले रहै के बनाबे नहि आइए। पड़त। हाँ तऽ यहाँ जे एतऽ बैठ के बेचै छै, यहाँ के से कतऽ रहै है? उ हाँ उ घर पे रहै है। बुझियौ, आय मौगी कमेतै आ मर्दावा रहतै घर में। बौआ छोड़ू ने, जोखै छियै। छोलल छोलल छोलल। है ई सब आम हम खेलियै। आम दै छियै? सड़ल नहि है के कनि दाग सब आम निमन है, किला ना करै छियै। देख कऽ सब दियौ, आम। देख कऽ। हम हाँ। कोनो जे दूर के लोक नहि छी का। निमन का निमन का दियौ। निमने निमने। हाँ दियौ। लो। हे हे झुका झुका बेसी कऽ है, दियौ, देखियौ ना, झुका कऽ। झुका के देखियौ कते झुका। के दाय के दाय जाइ छी पेठिया पर से आम खरीद ले आ चूड़ा लऽ के आइ खाना आर नहि बनेबै आ चूड़े आम खैबै। झुकले देख कते झुकल है के सुना लिअ। सुना नहि रखियौ। नहीं है सुना, लिअ लिअ। हमर भतीजी छै एतऽ। फूफू तू गे। आ गे गलकुनिया, तू गे आम ले लियल छै। गोर लगै छियनि फुफुआ साहब। हाँ, मेहमान नीके रहथिन। हे, हे, की होल ठीक छौ नानी? छथिन ना? हाँ हम ठीक गोर छी। लगना। गोर लगै छियौ नानी। हाँ नीके रह रे नाती। केना छी दाइ गे? हम तऽ नीक छियै। आ घर में सब केना है? सब नीक छै सब। हमहूँ आमे लै लए एलियै हन आ तू एलियै हन आम? इएह कहलकै जे चलू कनि हटिया पेटिया लिअ घुमि ना, लै आम छी खा तऽ। गेल। आँय? अच्छा ठीक छै। आम लिअ तऽ खा गेल। यै हाँ। केना दै छियै ई आम यै और ई मालदह? दियौ। अरे सस्ते होतै, कोनो महंगा इएह थोड़े 70 होतै। रुपैआ देखियौ, उ 70 रुपैआ आ ई 50 रुपैआ। गे दाइ गे दाइ, ये आम वाली अते महंगा ये ये? आम के महीना छै, आब तऽ आम सस्ता भेलै हन, गाछी वृक्षी में ढेरे टूटऽ लगलै हन, तऽ कनि दियौ ने सस्ता सुविस्ता में। जेहने दाम है तेहने देब कि ने? ए तऽ गाछी में लोक बजबैत रहै है, लिअ सस्ते लिअ सस्ते, यहाँ एते महंगा किया दै कहलहुँ छै? की? हम तऽ सस्ते दै छी, 100 रुपैआ मे बिकाइ है के। हैया आ आम 70 रुपैआ दै छी बाप अहाँके। रे बाप, सुनबै ये आम वाली? कहू ना। कहलहुँ एहि टोकरी में जे ये बड़का आम मालदह वाला हाँ। से 100 के 2 किलो दियौ ने। नहीं नहीं नहीं, से सब नहीं होत। 100 के 1.5 किलो लाब तऽ भऽ जायत, 2 किलो नहीं होत। आ उ केना कहलियै? उ 50 रुपैआ। लेकिन हम की करबै, हमर जमाए छै आ तऽ भतीजी छै, आ भतीज जमाए छै की कहतै जे केना फुफुआ साउस हमर लेकिन कहै आज छै। बहुते लेकिन आम खैर, महगा आब जे भाव कहै छै लऽ लै छियै एक एक किलो। अहाँके यै कहलहुँ कि एहिमे से 1 किलो दिअ, एहिमे से 1 किलो दिअ, आ हमर भतीजी जते लेतै से दऽ दियौ। ओकरा 1 1 किलो दऽ देलियै आ दऽ बेसिए देलियै। बेसिए के देलियै। एने बेसी लऽ बेसी लेलियै पैसा माय, लऽ दऽ दियौ। लेलियै। ले लिअ, ठीक छै, आओर लेबै तऽ लऽ लिअ, पाइ हमही दऽ दै छियै। जा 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 जा, एहन कोन बात कहै छी? नहि, नहि, ए, पाइ हमही दऽ देबै, यौ है लऽ लिअ, बुझली? पाइ लऽ कऽ एलियै हन मेहमान, ई की कहै छथिन? अहाँ पाइ हमहूँ कोन लऽ आम कऽ लेबै एलियै। कनि कहू तऽ? आँय? कोन आम लेबै? कहलहुँ 1 किलो एहिमे सँ दिअ। 1 किलो एहिमे नानी सँ के लेबै? पाइ दे ने गे। अरे बौआ सरबा जहाँ तहाँ नाव हंसबै छै रे जहाँ तहाँ नाव हंसबै छै मेहमान आँय? सुनथिन ने की ई नहि देथिन आ पैसा हम दऽ दै छियै जखने केओ अबै है ना तऽ ए पाइ दाइ। मांगे लगै है चाहे मौसा रहे चाहे फूफा रहे चाहे नाना रहे ठीके तऽ कहै छै सरबा भगवान दे कही दे के। सुन ने गे लिअ लिअ ये की कहथिन मेहमान आँय जकर फुफुआ साउस हटिया पर भेटलै आ पैसा जे छै से नहि देलकै आ गोर लगाइयो नहि देलियै तब आमे मे दऽ दै छियै सबटा सधि जेतै जो कहि दे रोकि दे रोकि दे लिअ लिअ देखियौ अहाँके आम जोख देले हाँ दे ई दियौ की भेल एने देखू बैठ ना फुफू दैया पैसा तऽ ले लियौ ने दए देतै आम बाली के पैसो बचि जायत दोसर चीज आओर लए लेब जे पता छै ये गे लिअ ना ओना हमरा तौल लेत फुफुआ साउस लिअ तऽ की करबै भऽ गेल ओहो दऽ दियौ पाइ हम भाइ। दऽ दै छियै ना ए फुफुआ साउस हाँ मेहमान कहलियै कि पाइ हम ही दऽ दै छियनि का मेहमान ई नहि की देथिन भेल 120 रुपया हम अपन वाला देलहुँ हँ हाँ आ 120 रुपया ई जे भेलै से फुफुआ साउस वाला अच्छा ठीक छै लो हाँ। भऽ गेलै चलू की कहथिन आइ गे, हम तऽ बेसी काम देलियै रे यहाँ के सामान बुझियौ हमरे सामान भेलै सुनू ना ना हम तऽ बेसी काम देलियै हम बेसी के पैसा कहाँ देलियै 20 रुपया कम से कम छोड़ू बेसी ना। तऽ दियौ ना एते हम अहाँ कहलियै अते तऽ ओहिमे मेहनत जे से हम बेचै छियै तऽ रौद में बैठ कऽ देखियौ दिन कमाया जानी लगे कहलहुँ है की ये आम वाली हाँ। एगो हमरा नाति के दऽ दियौ ने ये एते आम ओहो लेलियै। अते बेसी देबै के लिए ऊपर से- देखी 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 ए रुक रुक छोड़ दे छोड़ छोड़। जा ये बड़ा यहाँ छिटकुल्लू करै छै का नीक वाला दिया आहा, हे बौआ बड़ महग आम है ये की एते हेतै? आम लेली हन आ या जाइ छियौ दाइ सबमे छिन्ने छी बेसी बात के छै। देलियै ठीक छै नीके रही चलै छी फुफुआ सास हाँ नीके रहथिन मेहमान जाइ छियै हमहूँ चल चल आम ले जाय जाओ ये मालदह आम है सस्ते में कते रौद भऽ गेलै आब ले जा जाइए मालदह आम सस्ते में आम लिया आम लिया आम लिया आम आम लिया आम लिया आम लिया आम एकर कमे छै दाम राजा लिया मालदह आम एकर कमे छै दाम राजा लिया मालदह आम आम ले जाय जाइए आम लिया आम सस्ते में तो हम जाइ छी ए 25 रुपया लाओ ए सरकार ई कोन बात कऽ रहल छी अखनी हम चप्पल सिएबो नहि केलियै 25 रुपया हमरा से मंगै छियो अहाँ से ने भाई साहब हाँ अखन जूता साफ करेलकै के रे तऽ उ उधर छथुन हुनका कहियौ ना हम हुनके कहि रहल छियै हाय दऽ दियौ ने पाइये पाय हाँ? हमर जूते साफ नहि केलकै पाय कथी के दियौ एकरा ले नहि सियाउ जूता चप्पल ई सीधे मुंह ताकै है ए कोनो काज के नहि 25 रुपया लाओ देखियौ देखियौ हाय ए ए ए ए ए देखियौ तोरा नीक नहि हेतौ उ जूता रास्ता में जाइते माथा टूट जेतौ है ए गाय भाई साहब हमर पैर देखू यौ सरकार ये देखियौ ई कन्हा के शराब पड़ गेल हो कान जो जो टूट जेतौ